प्रणाम मिथिला, केहन छी अहाँ सब गोटा? स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। केहन छी अहाँ सब गोटा? और हम सब जा रहल छी घर, बाकी बच्चा सब चलि गेल यऽ और हम दुनू गोटा छी। हम सब जा रहल छी। आइ 4 तारीख छी और 6 तारीख के छी हमर ननद के बियाह, तऽ हम अपन सासुर जा रहल छी। तऽ ब्लॉगमे पूरा बनल रहब। एहिठाम देखियौ, ई तैयार भए रहल छथि हमर पतिदेव और हम सब। बाकी हमरा सब निकलि गेल छी घर से। हम सब रास्तामे से नाश्ता करऽ लागलहुँ और ओकर बाद अभी पहुँच गेल छी घर और घरमे देख सकै छी नजारा ननद सबके हमर। पर पहुन सब हमर घर में आबि गेलियै सुआसिन से। ए, की सब अनलहुँ अहाँ सब? किछो न अनलहुँ यौ, ओहिने आयल छी। किया आयल छी छुच्छे हाथे? तऽ छुच्छे हाथे आयब ने, खायल आयल छी। खायल आयल छियै? आइए भोज छियै? तब। हमर के तऽ 3 दिन के बाद भोज छियै। अहाँके तऽ पहिले आयल छी, मीट मछली रोज खाइ छी। दुनू एके गाम से आयल देखियौ ने, एकटा मोटू पतलू दुनू टा एके गाम से एलियै। वीडियो डालतै अथी पर, की कहै छै? मोटू पतलू दुनू टा एके गाम से आयल यऽ देखियौ। बरेली से दुईटा हलवा आनले छी। एक हलवा एतऽ पापड़ छानि रहल यऽ। भौजी छियै हमर। हाँ। हाँ, हमहूँ कहै छी। नहीं नहीं नो बा, बड़ा सुंदर किचन बना लेलकै ये चाची ना, चूल्ह वाला। देखियो यार, हम कोबर बनल यऽ और देख सकै छियै ई पलंग देल जायत दुरांगमनमे हमर ननदके। बाकी देख सकै छियै अहाँ एहिठाम पूरा सब किछु। घरमे एहिठाम ट्रंक लागल यऽ और देखाबै छी एतऽ हलवाइ सब यऽ। खाना पीना बनि रहल यऽ फिलहाल। अभी शायद दूध गरम भए रहल यऽ रसगुल्लाके लेल। जय मिथिला, जय मैथिली। स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। केहन छी अहाँ सब गोटा? एहने हमर ब्लॉगमे बनल रहब। और हम आबि गेल छी हम अपन सासुर और एतुका जितने भी हैत छी हमर ननदके बियाह और एहिठाम जितने भी चीज हैत, विध व्यवहार, बियाह, पूजा, सत्यनारायण भगवान, मेहंदी, हल्दी, सब चीजमे अहाँ सब गोटाके देखायब। और बाकी जे यऽ हम बाजब कम और वॉइस आवाजसँ अहाँके सब किछु देखायब। अहाँ सब गोटा बनल रहब ब्लॉगमे। घर छी और ई भगवती घरके देख सकै छी और आइ छी सत्यनारायण भगवान पूजा और मेहंदी। हे गे नुनू, हाय करीन, हाय। हमर भगिनी छी, हमर भगिनी। हाय करीन, हाय कही, हाय एना कही। हेलो, के केना छी अहाँ सब? एतऽ कही, केना छी अहाँ सब? केना छी अहाँ सब? की करै छी तू? खेला नहि खेले? की सब खेला? नहि खेली। नहि, खाना नहि खेलियै? भूखले छी भोर से? कोन देलको खाय लए? बियाह ककर छियै गे? अन्नू। अन्नू मौसी के? आ नहि बाबी, आ नहि बाबी, गलत बात, गंदा मुँह से। नीक से बाज ने। अन्नू मौसी के बियाह छियौ? हाँ। तऽ खाय ले देलको तोरा? नहि। की कहलको, भूखले रहिए? हाँ। आहा, देखियौ बच्चा के हमर भूखल सब मिलके रखले ये। सब मिलके बच्चा भूखले रखले ये। आ हमर वीडियो में एहने अहाँ सब गोटा बनल रहब, अहाँके सब कुछ देखायब। कही तऽ। वीडियो में ने सब गोटा कहियो वीडियो में अहाँ सब गोटा एहने बनल रहब। वीडियो में सब गोटा हंसल रह। बनल रहब, पूरा वीडियो देखायब अहाँ सबके। मौसी, मौसी के हमर हल्दी हैत, मेहंदी हैत, बियाह हैत, सत्यनारायण भगवान पूजा हैत, सब वीडियो देखायब अहाँके। कहि दही तऽ नीक से। कन हिचकी आबि गेलौ? हिचकी आबि गेलौ? ठीक छै, जो। सबके खाइते खाइते घरवैया कटि गेल। ई हलवा भरेली से दूटा हलवा आनले छी, मोटू आ एतऽ पतलू के। आ खाना एहन बनेलक जे खाने घटि गेल। हमसब जे कि घरबैये सब रहे खाली खाय लेल। हे ये किया घटल खाना? अपना टा खाय ले। देखियौ रसोई कते सुंदर यऽ हमर घर के, छोटका सन के रसोई भनसा घर। रसोई नहि भेल, ई सब भेल भानस घर। नहि ये मनीषा, की कहै छै एकरा? हे गे दिव्या, हाय करी ने, हाय कही, केना छी अहाँ सब? कही कही, केना छी अहाँ सब? कही, केना छी अहाँ सब? ककर बियाह छियौ गे? मौसी के। जोर से बात। ई दुनू भगिनी छी हमर, एक हिनके बेटी छी ई सुकरी के। एहिठाम हलवाइ सब जे यऽ आबि गेल यऽ आओर एहिठाम रसगुल्ला बनि रहल यऽ आओर एहिठाम देखियौ दूध गरम भए रहल यऽ आओर छेना फाड़ि कऽ रसगुल्ला बनायल जायत। बाँकी एहिठाम हलवाइ रहत, एहिठाम खाना पीना बनि रहल यऽ। तऽ अहाँ सब गोटा केहन लागल ई ब्लॉग? ब्लॉग सबसँ ज्यादासँ ज्यादा प्यार देबै आओर ज्यादासँ ज्यादा शेयर करब। धन्यवाद।